जेबाक छै ने। जो ना। तू आइ तक पाइ देलह नहि ने देलह? जो ना, हम तऽ केना कऽ लपेटबै ने। अखन कोइ नहि छै, तू जल्दी एहिठामसँ खसैक जो। अच्छा, ठीक ठीक। हँ हँ, तऽ ठीक छै। कहियै नहि गाममे। बाप रे बाप, तू हमरा चाह पियऽ लगल। एकदम नहि। कहियो। हँ तऽ भौजी। हँ यौ। हमरा बड जरूरी काज भऽ गेल। हँ, बैठू ने कनी देर। नहि, कनी बड़ जरूरी खेत पर जेबाक छै। ओहिठमा जलखै जौन सब काज करै छै ने, ओकर जलखै लऽ के जेबाक छै। आ तऽ तऽ ताबे भैया छै। हाँ। आ भैया, हाँ। पाइ दऽ देबह ने? एकदम दऽ देबै। आ भैया से हमरो वाला पाइ हमरा दऽ देबह। सामने मे तू अच्छा पाइ। ठीक छै, कोई ठीक बात छै। नहि। भैया, तऽ हम जाइ छियै। हाँ। ताबे तू मजा लऽ बढ़िया से। एकदम। चुस्की लऽ चाय के नीक से। हाँ। ठीक ठीक। अच्छा, आबैत रहिए। हम आयब डेली। एकदम, आयब। एकदम। भैया संगे आयब ने हम सब दिन। अच्छा, ठीक सब छै। दिन। की भैया? एकदम एकदम बौआ। ठीक। हाँ। ठीक। ठीके छै, ठीके छै। बाप रे बाप, तते मन थाकल छल ने। हाँ, एकदमसँ अहाँके चाह पी कऽ जे छै ने, जेना लगैया पोर पोर मे इंजेक्शन नहि दै छै दर्द कम करऽ वाला, जेना जेना भीतर तक गेलै ने, तेना तेना दर्द सब दूर भऽ गेल। दूर भए गेल। हाँ, तऽ कहलहुँ की, अहाँके नैहर कतऽ भेल? नैहर? हाँ। भागलपुर। भागलपुर? हँ। खराप नहि मानी तऽ एकटा गप कहू? हँ, कहू ने, कहू कहू। अहाँ देखऽमे एते चिकन हैं, बाप रे बाप, ऊपरसँ आ नीचा तो एकदमसँ देखऽमे एकहि रंग। की भगवान अहाँके सूरत बनेने अछि! ओहिना ठोर लाल लाल सुग्गा जकाँ, ओहिना मृगनयनी आँखि, ओहिना देह दशा। आ तखन कोना एकरा संगे जे इयाक पियाक संगे जे छै माय बाप बियाह कऽ देलक? तऽ कहै रहे हमर माय बाबू जे बड़का एकरा चाय के फैक्ट्री छै, हे ई छै, हेबू छै। फैक्ट्री छै? हँ। है, अरे ई तऽ सब दिन से एकर बाप दादा जे छै ने, सब दिन चाहे बेचलकै। हैं? ओ तऽ जे केहन बियाह यौ? करेलक ने अहाँके, हँ। से अहाँके गर्दन मे फसरी लागल। तऽ अगुआ करेलकै ने, अगुआ जे छै वएह ने कहलकै जे चाय के फैक्ट्री छै तऽ हे ई छै, अहाँके बेटी आराम से रहत घरमे। ई मंगलसूत्र सोना के अछि? नहि यौ, सोना के नहि छियै, नकली छियै, नकली। बाप रे, आ इहो तऽ सोने के नहि लगैया, इहो तऽ बुझैया टलहे। हँ, वएह छियै, की अच्छा, आब करबै? अहाँ चिन्ता नहि करू। हँ, की करबै, मंगलुओ के जे छै ने, हम बड्ड मदद करै छै। अच्छा। हँ, तऽ आ मंगलुआ के एहि दुआरे कहियो कहियो नाम लेने छलै जे हँ एगो घंटी काका। घंटी काका, हँ। हाँ, हाँ, याद अयलै। हाँ। हँ। नाम लै छल ने? हँ, नाम लै छलै। बड़ मदद केने छी ओकरा हम। हैं? लेकिन देखलियै कि सुधरऽ वाला नहि छै ने, तें ओकरा मदद करनाइ हम छोड़ि देलियै। की करबै, वएह हमर हमर ई जे छै ने, घुमि जाइ छै भूख। अरे अहाँ चिन्ता नहि करू ने, अब हम आबि गेलहुँ ने। कहलहुँ की, की? कोनो चीजके दिक्कत हुए ने, कहब। ठीके छै, अहाँ कहब। पूंजीके जरूरत हुए से कहब, माल मंगेबाक हुए से कहब। देखियौ, आब अहाँके बियाह यदि भइए गेलैए एकरा संगे, हँ, हँ, तऽ की करबै? निभाबऽके तऽ अछि। आब तऽ करबे करतै। हाँ। तऽ रिवाज छै निभबै के। तब लेकिन कष्ट अहाँ नहि काटू, बुझलियै ने? जखन मोन हुए ने, तखन हमरा फोन कऽ देब। ठीक छै, तऽ फोन नंबर अहाँ दे देब। हैं, हमरा लग हैया बड़का फोन। अरे लिअ ने, एखने नंबर दऽ दै छी ने। हैया हैया, दियौ ने नंबर, दियौ। बाप रे, अहाँके जे देखलहुँ ने, हम तऽ आयल छलहुँ जे पिछला जे किछु कर्जा तर्जा देने छी ने मंगरुआ के। कर्जो लेने छै? आब छोड़ू ने, आब जब अहाँके हम देख लेलहुँ ने, तऽ कर्जा बर्जा दए दियौ भाड़मे। हँ, हम जे आयल छलहुँ हँ, 5 साल छलहुँ हँ दिल्लीमे। एलहुँ, कहलहुँ जाइ छी कनि चाहो पी ले मंगरुआसँ आ पाइ दिअ, तगादा करबै। लेकिन अब अहाँके देखलहुँ एतेक कष्टमे, किस्मत फूटि गेलै हमर, की हमर करबै? हमर नंबर लऽ लिअ तऽ। हँ, दियौ नंबर। दियौ। आ लिखू। 88 88 77 77 72। हमरा नहि होइया, अहें लिख दियौ ने। पढ़ल लिखल नहि छियै? अच्छा लऽ, हमही कऽ दै छी। पढ़ल हम लिखल करऽ मे जे छै ने बड़ पास छियै, बुझलियै ने? हँ। हँ। लिख दियौ। एहिपर अपन नाम से कर दियौ। हाँ हाँ हाँ, भऽ गेलै। भए गेलै ने? ठीक छै। कखनो जरूरी हुए, दिन हुए, राति हुए, 12 बजे राति हुए, 2 बजे राति हुए, जखन मन हुए ने हमरा एक बेर फोन खाली कऽ देब। ठीक छै। बुझलियै ने? ठीक छै, कर देब। आ कहलहुँ जे ओकर वाला पाइ आ हमर वाला पाइ एकटा डायरी पर लिख लेल करू। अच्छा ठीक छै, हम लिख लेबै, कोई बात नहि। हमरा एकटा लिस्ट बना कऽ दऽ देब जे सामान के जरूरी अछि। दुकान में एकदम चकाचक राखू, जहिना अहाँ ओढ़ने पहिने छी ने तहिना। ठीके छै। हमरो जे छै ने मोन लागत खूब जे अहाँके दुकान खूब चलैए। हाँ, ई बात तऽ से ठीके छै, दोकान चलतै ने। हमरो कोइ नहि अछि, बुझलियै ने? कनिया हमर जे छै 10 साल 15 साल पहिने मरि गेलै। मरि गेलै? ई तऽ बड़ा दुख के बात भए गेलै। आ तकरा बाद कते घटक एलै, बुझलियै, लेकिन हमरा नजर ककरो पर गेबे नहि कयल। नहि गेलै? नहि। तब तऽ अहाँ एकटा बात कहू? ठीके छियै। पहिने जे हम अहाँके देखने रहितहुँ ने, हम अहाँसँ बियाह कऽ लैतहुँ। हाँ। ओ ठीके कहै छी। ठीके मे? हँ। गे माय, की आब करबै? तऽ बियाह भए गेलै, आब की करबै? नहि नहि, हुआ के तऽ एखनो बहुत कुछ भऽ सकै छै, लेकिन नहि कोनो, अहाँ ठीक रहू, हम चली तऽ। अच्छा, कनी देर बैठू ने। नहि, मोन तऽ हमरो होइया जे अहाँ संगे बैस कऽ कनी देर गप करी। बुझलियै ने? मोन तऽ हमरो होइया जे भरि दिन एहिठाम बैसल रही, लेकिन बुझल नहि जे गाम घरके छौड़ा सब जे देखतै ने, एम्हर ओम्हर कनफुसकी करतै। हाँ, एतऽ सही मे कहै छियै, कोइ कुछो देख लै छै ने। आब हम एतऽ आबै छियै दोकान पर, अपन काम अच्छा, करै छियै, हाँ, काम हम करै छियै। हम चलै छी। अच्छा ठीक छै। खाली ठीक। दिक्कत नहि करब। हाँ। हमरा रहैत अगर अहाँके दिक्कत भऽ जायत, अरे मंगरुआ के दिक्कत नहि हुअ देलियै तऽ तकरा कनिया के, अरे अहाँके तकदीर फूटल छै जे ओकरा की घर मे करब, हमर बियाह भऽ तकदीर फूटल छै। आब तकदीर बड़का तऽ आब अहाँ अच्छा चिंता नहि सुनियौ करू। ने, सुनियौ ने। हाँ। उ जे कहलियै रह बोर्डिंग कथी बैनर, बैनर, बैनर उ लगेबै। लगेबै? हाँ, तऽ आइ जाइए ने अहाँ, बनबा के लाबि दियौ ने। हमर नाम अंगूरी देबै, अपन नाम देबै। अंगूरी चाय की दुकान। हाँ, ई नाम बड़ बढ़िया है। बाप रे बाप, काल्हि देखबै अहाँके एहिठाम बैनर लागि जायत। लागि जेतै? हाँ, एकदम से बैनर लागि जायत आ दुकान के कने चकाचक। एकटा बात आओर कहब? की? खूब टिप टॉप में आयल करू दोकान, बुझलियै? अच्छा। हाँ। ठीके छै। तखन जे छौड़ा सब जे आयत ने, अहाँके देखिए कऽ 10 टकिया, 20 टकिया, 100 टकिया दऽ कऽ जायत। ठीके छै। ठीक छै ने? काल्हि बैनर अहाँके लागि अच्छा ठीके छै तब। जायत। चली हम तऽ। अच्छा अच्छा, बैनर बनवा दियौ। हाँ, फेर आबैत रहब हम। हाँ, आबैत रहियै। आ कखनो जरूरत हुए ने तऽ फोन अवश्य करब हमरा। हाँ, हम फोन कर देब, हमरा जरूरी ढेरी छै।